बियाह करबऽ चाही बेटी के। भौजी, भौजी, तरीके का पता नहीं, भोरे से तो नहीं देखलिए। नहीं। आइयो। हाँ। कम से कम अकेले में तो हमरा भौजी नहीं कहू, कोई कल जानू डार्लिंग ई सब कहू ना। अरे अहाँ तो हमर डार्लिंग के छी, एमे कहऽ वाला बात है? देखियो, अहाँ और हम दुनू आदमी के जोड़ी अब प्रेम कते है। आब दुनू बौआ पढ़ि लेलकै, केओ ना पढ़ा देलियै, आ बस बौआ सब नौकरी करे आ दुनू आदमी ऐश के जिंदगी जिए, बुझलियै? हाँ। दुनू चलू कनिका दिन के दुनू आदमी घूम ला नहीं। चलू ने टूर पर। अहाँके करै की अमानत? अरे कोनो बहाना बना देबै, अहाँ कहबै जे हम जाइ छी नैहरा आ हम कहब जाइ छी हम काम से शहर, बस लिअ ई पैसा पकड़। मोटकी वाला कोढ़ी बने तन तू हमरा कथी कहै छलियै? एकोटा पैसा नहीं हमरा हाथ पर हवा, हम कंगाल भ गेल छी, लुत्ती छुच्छी लागि गेल हवा, घुना अठी लागि गेल ह देह में, आ तब केना गड्डी के गड्डी ओकरा हाथ में पकड़बी छी? भौजिया के पैसा छलियै। भौजी हो, भौजी के बहू हो, कहीं ना बहू तो है। जैसे नहीं बाजू, हल्ला नहीं करो, लोग सब सुने। हाँ गे चुप, लोग नहीं जाने है, सब जाने हम। कथी जाने? से तू दुनू के फंसल छे। आँय? हाँ फंसल छी, कथी करबे? आय अपना साइकिल संभाल के राख ना तो ओना होता। हाँ त अपना साइकिल लेने जाय छै। आँय? तू पहले संभाल सकै छी से हमरा लाबै हो। हमरे साइकिल ल के ना एते ऐसो आराम करै छै, अच्छा, तू घूमै केना छै। नहीं संभाल सकले, तोरा में केना नहीं मन भावलो जे हमरा लगे लो? आय अपना के आईना में देखी ना केहन छै। शांत हो, देखियो हमरा दुनू दुनू के बीच में कुछो नहीं, भौजी पीठ से ओना करिए। एकटा बात कह दै छी अहाँके, ई दिमाग में जे गलत फहमी होबे ना निकाल दियो। हाँ रे मटकी वाला, हम देखलिए वा, सब देखलिए अपना आँख से, लोग के मुंह से सुनै छली। कथी देखली तू? बाप रे बा, घर वाला नहीं तो दोसर के साइन लके पकड़ा पकड़ी बाबू सोना, हम नहीं सुनलिए। ऐ, चुप। देख, तोरा घर में रह के हो ना त निमन से रह, त चुपचाप जा सकै छै। कथी? जा सकै छै। जाइबै जाइबै, आब हम चलि जेबौ, रहबो नहीं करबो तोरा घर में। निकल ऐसे। निकल जाइ छी। ढोला। पहिला तो ठोआ हाउ। अरे मरकी वाला, हमर एते दिन से जे जिंदगी बर्बाद कैली से, आँय अभी तक तू पैसा खोजे छे मरकी वाला नहीं तो ला ले ढुआ, निकल ऐसे। ले तोर पैसा, ले तोरा पैसा कैला थू नहीं चाहिए हमर वन पैसा। देख निकल, देखो भोट निकल ऐसे। ओते आसानी से निकल जाओ, ओते आसानी से। तो कथी? हम तोरा मुंह से सुनना चाहे छी। कथी? तू अपना बहू के लग के रहबे कि हमरा रखबे? दुनू कोई में से एगो के चुन, ओकरा चुनबे तो वह तोर बहू हो। उमर बहू है। हाँ। हाँ तो ठीक है, हम एकरे लग रहब, भेल मन के शांति भेल। ओकरे लग रहबे? हाँ। तो हमरा रहू के नहीं है तोरा घर में। निकल ऐसे। नहीं रह के हब, जिंदगी भर नहीं अबू तोरा घर में। कोढ़ी ए जते कत अपने शिक्षा के भगते, बाप माता रही कंगाल, दुए दिन नहीं रख सकते, राखो पैसा। नहीं रहबू तोरा घर में, तोरा घर में अब थू आग लग को बच्चा खसो कहियो घुरो के नहीं ताकू हमें तोरा को। कोढ़ी बा तोरा तो पिलुआ फरतो पिलुआ आ तोरा रे ढोछिया ही। सुनू ना पहले बात। हमर घर वाला के कमाई लके तू अपना बाल बच्चा के पढ़ा ले ने, नहीं, आ कहियो त कहबे हम ऐसा आराम से रहब जिंदगी में, कहियो न जेने हमरा दुख देले ने तेहने तू कनबे एक दिन कलप दे दुनू कीड़ा फरतो कोढ़ी बा। हमरा को हुनका बे कोढ़ी बा आए दिन से जे हमरा खोज ले आ हमरा सन तकले मोटकी वाला त काटि देब। बात कोढ़ी बा नहीं घूमो छोड़ जमो। देब त कथी करब? अपने आइबे एके हफ्ता में दीदी आई के साँचो के चल गेली तो जते कत अपने अथी एक हफ्ता में छिछि आइले। भौजी घर में एकटा नौकरानी चाहिए ना। फेनो भौजी कहै छी। कते गर्मी लगी है, एको रत्ती हवो नहीं चले है। हवा चलते तब न मन ठंडा रहते। बाबू हौ। हाँ बुआ। उन्हीं अठिया भैया। हाँ। अत्ती क के ध देलकी। कथी भेलै आब? मनसा भौजी के भगा देलकी है। भगा देलकै? हाँ, ओइ मोटकी हम दूसरी जोरे रही ही। देखी त तार केहन पतित आदमी है, केना ओकरा भगा देलकै, ओकरा जरे रहै है जब ओकरा मालूम है कि ओकरा दूटा बेटा है।